मम्मी गए। हाँ, कथी कहै? पैसा दे ना, हमरा स्कूल में बुझाबे के है। आगे अगला महीना तो बुझे नहीं छलिए, तुरंत तुरंत महीना लग जाए। हाँ, सर कहलकै या। सर कहलकै या। ये ना सुन, सर के कहे कि हमर मम्मी एते अपने बुझा दे जो दिमाग चढ़ दे। पैसा पठेलको बाप आइन लन, कतऽ से दियो पैसा? त पीटे दी नहीं। नहीं पीटेतै, हम कहि देबै फोन करके, बुझलिए? कनिया, कनि हंडो ध्यान दही हंडो बुढ़बो पर। कथी ध्यान देतै? आइ कहलिए कनिया, कनि 250 रुपया हाथ लाबऽ छ। कथी कहलखिन? कान में कथी ठेकी छै कि जाली फूटि गेल छै? सुनलखिन ना हम अपन बेटी के कथी कहलियै? ए तोरी भला में आब ओते हमरा शरीर के पाट पुर्जा काम करैया? हैं? नहीं करै छै ना तऽ सुनि लो हम कथी कहै छियै। पैसा नहीं है, हिनकर बेटा नहीं पठेने है पैसा, बुझलखिन कि नहीं? ए अते जे छहर मोहर भऽ रहल है आ रोज जे बाजार से लबका लबका साड़ी सब जे आबै छै, कतऽ से आबै है बिना पैसे रुपया के? ई कथी जे मालिक छियै? एकरा ठिका लेना छै जेकरा हिसाब किताब दिए हम सबको। रौ तोरी भला में। हैं, आब ई बुढ़बा कथी बेला भऽ गेलै घर के? हम बुझै छियै, बेफालतू के पैसा खर्चा करै छथिन ई। फालतू के? हाँ तऽ अते कथी? संपत्ति जहिया अरेज के राखि देलियै तहिया बेफालती नहि रहै बुढ़बा, आ बुढ़बा बेफालती भऽ गेलै। हाँ तऽ और जलखिन के तब मतलब कथी? आय बूढ़ में बुरा दिया अब। कल मम्मी, झगड़ा कला कर छियै तू सब? है तोर बाबा करे हो, हम कर छी। कथी बूढ़ में बुरा देला कहै छियै? हाँ तऽ- आब कथी हमरा एस मौज करे के जीवन नहि रहि गेलै? हाँ हाँ, ये मौज करते कादुन प्लेन पर घूमते आग। प्लेन पर हैया 250 रुपया माली जेकरा बुझाइत रहै छै एकदम पूरे अट्ठा बजर खसि पड़लै एकरा। हमरा ल नहीं है पाई, चुपचाप एतऽ से जाओ। हाँ हाँ, खाली मतार के पुआ छानि छानि के पठेतै तैला पैसा रहै छै आ बुढ़बा के तैला नहि रहै छै। ई एकरा जे देना फेर एकदम बिलट जेबै। मम्मी गई, हमरा नहीं देबी त? चुप ना, देबो कि नहीं? हम कह दै छियौ सर के फोन करके, बुझली? काल्हि खिन जेबै स्कूल, चल या। ठसकी, हम अहाँके कहै छी, कते दिन अपना दुनू के चोरी छुपी मिलबै? जते दिन होय तते दिन। चलू ने, शादी कऽ लै छियै। शादी? हाँ, शादी। अयो, पढ़े लिखे के एज में भाई के शादी करबै? भाई के काहे कहै छी? चलू ने, मम्मी पापा के मानल छै, शादी कऽ लै छियै। न न, हम अभी शादी नहीं करब। कते दिन चोरी छुपी मिलबै? अहाँके बड़ नीक लगैया ई सब। हमरा देखियौ, हमरा नीक लगतै, हमरो नहीं नीक लगे, बट मम्मी पापा के है कि हम पढ़ लिख के कुछ बनू, हम बन जाऊ कुछ पढ़ लिख ने, तब बल्कि शादी करब। एकरा कहै छी शादी करत तऽ शादियो नहि करे बुझाय, दोसरे जोगाड़ लगबऽ पड़तै। जे भगऽ वाली हेतै ने, ओकरे साफ प्यार करबै। आयो, कथी भन बनाइ छोनी? कहा कहा कथू भन बनाइ छै हम? हम तो कुछो सुन ले। कथी अहाँ सुनि लेलियै? और हाँ, एगो बात कह दै छी, दोसर से शादी करे के आ भागे के जवान ऊपर बात लौली ने तो जिबिया खींच ला, बुझलियै? अब जाओ, जेकरा से शादी करे, हटू। ए रुके ने, ए कतऽ जाइ छियै? देखी, खिसिया गेल। हौ भगवान, हम तऽ मने में भन भनाइ छलियै, ई सुनि के ना लेलकै, कान के बुझाइ पातर है। ए खैर, कोनो बात नहीं, मना लेबै एकरा हम, हमरा मनबल भऽ जाए। मेरे भोले बाबा का रूप है निराला, भांग पिए भोला रहे मत वाला, हो बैठे ऊंचे पर्वत पर भोला आहा आसन रमाए। ए बाबा, प्रणाम प्रणाम। आ, प्रणाम प्रणाम यौ बम बम। की कहू ने? तू ई भाला में यौ कतऽ छलियै एते दिन सबले गायब? हम बम्बई गेल रहलियै बाबा, गारमेंट लाइन में आ भी I P item सब रहलो, सिलाई रहली होत की जींस के, जींस टी शर्ट दोनों बनैत रहले बाबा। वहाँ भी I P item सब रहलो, बड़ा मजा आलो। दवा कमाल कलियो, अभी चिकनी 2 महीना घरे से आइस गेले, फौर जबै। लेकिन एकटा बात छै बम बम जी, अपने जे बाहर ताहर चलि जाइ छियै ने तऽ हमरा बड़ दिक्कत भऽ जाइत रहैए, सच में कहै छी। दिक्कत के बात तो बुझली, लेकिन तोरा सन के तेजो बुढ़वा नहीं कोई। अभी खड़ा रहला, अभी बैठ गेला तू ई देख के। नहि, से बात नहि छै यौ, अपना सबके तऽ जहिया से अहाँ बुझै वाला भेलियै तहिया से हमरा जेना नंगुटिया है छियै कि ने अपने? हाँ, से तो है। है कि नहि? बैठू तऽ अपना सबके भऽ रहल है। तो है व्यवस्था कुछ बाबा। यौ, वएह चीज के तऽ हमरा दिक्कत है, बुझलियै? पुतहुआ के हाथ में राजपाट चलि गेलै, आब ओहि बुढ़वा के कोनो मोचन नहि दऽ रहल। केना देत मोजर अहाँके? सब संपत्ति तऽ अहाँ पहिले नाम पर कऽ देली, हम्म? कि लोक मरला के बाद कहै छी ओकरा होते, आ पहिले दे देले छी संपत्ति। ए, वएह भूल भऽ गेलै यौ, वएह भूल भऽ गेलै। अब एखुन रुपया ला घूमू, घूमित रहू एखुन रुपया ला। वहीं जे ने निराश कऽ देबै तऽ ई चुगल कथा, बाप रे, ई गूगल कतऽ जाके रहतै, कतऽ जाके शरण मान लेतै? लू दोस्त यार कहि दे, हम कहै छी अभी पिया देब, साँझ में पिया देब, बिहान पिया देब, फिर परसू से के पियाइत अहाँके? हम सोचि रहल छी ओहो के व्यवस्था में, हम भरपूरे व्यवस्था बारे में हम सोचि रहल छी, बुझलिए कि ना अपने? की व्यवस्था? अखन पहिने अपने लगायल जाओ यौ। अपने जे चलि गेल छलिए ग तऽ सजमनि के पत्ता के सुखा के चीलम में धक हमरा पिए पड़ै छल। ओना न पियब हम छी, अब चलि अयली ने, अब सजमन के अहाँके पिए के जरूरी न है। अहाँके दोस्त दोस्त अब भतीजे होब के दोस्त कह दै छी, बुरा न मानब बाबा। ए, तोरी भला में कथी बुरा माने वाला बात है, बुझलो ने, बगड़िए छी अपना सब। ठीक है, तऽ आइ पिया दै छी, ठीक है, अब बिहान से मुंह न देखैया फेनो हमरा। यौ बिहान से हमरा नंगौटा बेचऽ पड़तै, डोरा डोर उखाड़े पड़तै, लेकिन हम व्यवस्था कऽ के लायब एको जूम। हमरा रहते नंगौटा कला बेचब अहाँ? पंजाब चलू हमरा जोरे, बम्बई में जइया काम रहली करित ना, ओहि सेठ के एगो आरो फैक्ट्री के पंजाब में, कहै छी अहाँके ओ लंगर लगबै छै, ओहिमे लंगर लंगर छोलनी हिलाबे के है, बुझली बाबा? ओहिमे छोलनी हिलायब आ पैसो मिलत आ भरपूर जे है से। यौ तऽ हम सकबै, आब सकबै एहि एज में, सकबै हम एहि एज में? है तऽ छोलनी हिलाबे के कोन भारी काम है बाबा? छोलनी हमरा पूछे कि हम अपने हिल जेबै। ए, तब तऽ अहाँ ला बुझा दोसर काम हमरा खोजऽ पड़त। हम कहै छी कोनो आसान काम जे हमरा भेट जाय ने, जे काम हम कऽ ली की। एगो काम आरो है बाबा। हाँ। हाथी नहाबे पड़त अहाँके। हाथी? एहिमे अहाँके पगारो टाइम से दे दै छै, खाना पीना सब देत। हाँ, आ भरपूर 4 घंटा टाइमो मिलै छै, 8 घंटा ड्यूटी है। आ कहलिए हाथी के साबुन शैम्पू लगन हम पड़ते? हाँ, साबुने से रगड़ दियौ, खाली सीढ़ी लगा लू, हाथी के मज दियौ निमन से आ उतरि जाउ फेर। महासाल के महासाल के भेलै ने? ल चल। अहाँ पर तऽ हमरा मयो लगी अब कला, अहाँ कनि वृद्ध आदमी भेलियै की। कैला यौ, माया के बाधे में कथी है? ऐसे पहले एगो छाड़ा के काम रही लगवा देले ना। हाँ। तो उ सीढ़ी पर जे गेली चढ़ले ऊपर। हाँ, हाथी पर। हाथी पर तो सीढ़ी पिछुल गेल, बुझली, सारा तराक दानी गिरले, तो छाड़ा तो बेहोशे भऽ गेलै। कहीं अहाँ सब जे गिरबी तऽ मरिए जेबै अहाँ। तो तोरी भाला में तो ओहो काम बुझाय भारी है यौ, लेकिन हम कऽ लेबै। हाँ, तो रिक्स जाले न लेबी ताले कुछ न होय। हाँ, चलू। बुझलियै ना, मांग मांग के खाइ से बढ़िया कि दूधवा कमाओ। हाँ। अपने खाओ। ओते रिक्स लेला हम तैयार छियै, बुझलियै, भरू। ठीके है, अभी तो पिया दै छी, काल्हि सवेरे सलामी उलामी गोसाई के धके रेडी रहब, सवेरे निकले के भोरे। सवेरे निकलबै? हाँ, सवेरे। हे तो फायर करू ने, फायर करू ने। ए करै छी, खर्चा कर लिअ। पुतहु अहाँके मानैया कि न कनिको? तो हाँ, बड मानदान माने तऽ कभी खजुरियो बना देबै के कुछ कहले जायब रास्ता में चाही। हेतै हेतै, उ झाड़ू नहि ने धरबू ने ओकरा ओकरे। हाँ, लू। रुकू रुकू, भरि दै छियै एहिमे, लाउ ने। कहबो करही तू आइ उठल कैला ले कही। चलिए लियै। हाँ, कथी कहै छै? कतऽ गेल छली? घुमू ने जा। कहली कि हम कथी कहै छै? कहली कि धान रोपनी के सीजन चलि रहल छै, अहाँ कहली जे चलि जाउ ने पंजाब, ओने भर तऽ रोपाइ नहि होइ छै। कैला पंजाब जाओ गए? आँय, 20,000 25,000 रुपैआ देली ओहि सीजनमे नाच कऽ कऽ जे कथी कर लगा? आइयो अते जे अहाँके कुटमैत और के जे शादी बियाह छलै तऽ पैसा खत्म नहि भेलै? जे तो जा कैला उठली गए? हमरा कहै छै तू पंजाब जाय कमाय, हम नहि जेबै पंजाब। तोरा जाय के होतौ चल, हम नहि जाइ छी, कहियो नहि जाइ छी। एहिना रहब। यही ना कहाँ दुना रहै भागत की। हाँ, खाली नाटकत मुटकत रहे है। आइ हम बसैया जी रक्षा करिए, कहियो बाप जन्म नहि छलियै तखने। आइ कहू आब की हेतै नहि हेतै। बाबू। कथी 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 कथी? हम कहै छियै तऽ बात कथी लए बुझै छथिन ई? बाप थोड़ी नानी के खते ने। पकड़ लै छी। कथी पकड़बी? कथी पकड़बी तू? झोला। हे। पकड़े ना, कलकिया के हरा जेतो कलकिया। हमरा कैले पकड़ते? हम कहै छियै हिनका ये ना सुनथिन न, एकरा कैले जा पड़तै से कहू तऽ। हमरा कम बैला बड़ तकलीफ भऽ रहल यऽ कनिया, आब हमरा पूरा एक मिनट नहि ने बर्दाश्त हेतै घर परिवार में बिना रुपया पैसा के। बाबा हे, नहि जाने कते निमन ओतहि रहै छल। ए, कथी तोहर नानी के एटीएम में से निकालबे हजार पंसैया? हाँ, निकलत आव करिकिया के तऽ नहि निकलै नहि हो। ओतहि नहि कमाइ छल कते निमन। माय जूता खोल के मुँहे कमाइ मुँहे छलै कि पर कमाइ छलै? ई ई हमर नाम अथी करी बुढ़बे पर राखल है। हाँ। बुझै छियै तब ने टोल समाज के लोग थू थू करतै जे सब तरी वाली के ससुर गेलै कमबै ला बुढ़ारी में। झोली उड़िया गेल हँ तऽ जाउ ने, जाउ ने। कहाँ झोली उड़िया गेलै? कहथिन ना जे हमरा पैसा नहि पुगैया, छोरी मोगी पछाड़ी उड़ेबै। ए तै खातिर। ए, तते हमर बुद्धि एक बाइक खराब भऽ गेलै ने। नहि, तऽ इहे तते ई बात- चुगल, तते ई चुगल अथी है गड़बड़। नहि, ये- छौड़ी मौगी के उड़ेतै बूढ़ में कि 10 ए। 20 रहैया तऽ खाय पिए छी ताहि पिए छी, चौक पर घूमे छी तै ले। तऽ कै खातिर हम एकरा पैसा नहि दै छियै? हे, जाय दे ने बुढ़ा के, झगड़ा करू। चुप ना तू, अस्थिर न, टोल के लोग एहन छै ना, थू थू करतौ। ए, भेल नहि भेल, हमरा हर हर खड़खड़ नहि करे, नहि तऽ ट्रेन छूटि जायत। बाबू। आ सुन, कहै छी नहि जाइ लए तऽ कहै छह जे नहि जाइ ने तऽ महीना के 5,000 रुपया देतै, ई देतै 5,000 तऽ नहि जेतै चुगल। नहि, नहि जेतै गूगल। बुझलियै? नहि जेतै गूगल। हम कथी कहै छी हिनका से सुन। हम एकरा कोन महीना में कपड़ा लत्ता नहीं दै छी, कोन महीना में एकरा कथी के कमी राखै छी, खाय पिए ला नहीं दै छी, हाँ। टाइम टेबुल चाय के पैसा नहीं दै छी, की नहीं करै छी। आइ कते दिन से बिना सरफ साबुन आ पानि के ई धोती नहि धोइ छी। सरफ साबुन तऽ छिते है आ कल में बुझलिए जिबिया बिगड़ल है तो दुइये दिन से ना। दुइये दिन से बिगड़ल है तऽ तोरा था कि नहि मतारि बड़ा जिबिया आबि के लगा देत। देखिए जे नहीं से बाजे है, कैले हमर मुंह से गलत चीज निकाले छथिन। आय हे बेसी अइले हम मरहानी जी हिनका जरे हम बेसी भाषण करे ला नहीं रुकल छी। हे? 5000 देतै देते 5000 महीना के नहीं है हमरा 5000 रुपया नहीं हेतै तऽ निकलले गो 5000 रुपया रखते तो बेटी के बियाह कर लेते लोग। हे नीक नहीं लगल सुनथिन रहतै। आ नहीं सुनथिन तऽ आइ दिन के बाद नहीं आबो पड़ते हमर घर में। ई बुढ़वा के टांग नहीं राख देबै घर में, अब हम देख लेती। मम्मी का हे छोड़ दी जाय दही। हां जाय दही, 5000 रुपया बचत तोरा बड काम लगती। चल चल। आ समय से पहले भाग से ज्यादा कुछ ना मिल पाई, आ समय से पहले भाग से ज्यादा कुछ ना मिल पाई। राह में निकल चला है भाई, मंजिल जाने कहाँ भेटाई। रिजर्वेशन है। राह में निकल चला है भाई, मंजिल जाने कहाँ बड सुंदर बाबा, भेटाई। सफर के मजा पता न चल रहल हमरा, सफर बवाल हमरा अनेक किस्म के निकल रहल ये भीतर से की ए, कहू हाँ। बम बम बउआ। चलू चलू तकलीफ न करब की सब ओया जय जय होते। देखलिए ठसकिया, हम अहाँके कहै छली कि अहाँके हम मना लेब। हाँ तो हमहूँ मान गेली बुझलिए। आब तो दोसर छोड़ दिया कहबै तऽ नहीं। नहीं नहीं आब कहियो नहीं कहब, गलती भऽ गेल छलै तखनी। फेरो जे कहबै। हां कहू ना। होय बात ना। तऽ चलू ना अबै छी। हमरो खातिर आहा। अगर ने होई जाओ। आ विधना रूप के रानी हो, आ दुनिया में सबसे अलगे होई है अपन प्रेम कहानी हो। केना मम्मी जी बड नीक लागल। चलू चलू। के है ई दुनिया आ केना बताई? छोड़ेंगे ना हम तेरा साथ ओ बाबा मरते दम तक। चलो बाबा। आ दुनिया में सबसे अलगे हो की हो। बूढ़ में सने क्या तू? हैं? क्यों दिया रे? ए, बाबा कथा का क्यों दिया रे? ए, क्यों नहीं देंगे? हाँ ए बाबा उड़ा दिया एकरा के। यो कैला हर हर खट खट जतरा पहर पतंग छोड़ दै जगह छी। कीड़ा ए, सुन मकोड़ा त, जरे। बूढ़ सूर भाका ई छौड़ी के देख के गाना गबे हैं? मैं कैले मस्त गोरी तो भी मस्त मस्त मुंडा है। ले गबल के कथी उखाड़ सके उखाड़ लेता। ई दाढ़ी जे देखै छ गोटा गोट उखाड़ लेब। रे सौसरी खाना दाढ़ी में जब भीड़ ले त सारा बुटिया देबो खलते। बुरा शरम नहीं लगे करती बेटी उम्र लड़की के छेड़े छ त दुनू पागल है। हे राम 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 राम। ए कता छेड़ देलिया, कता छेड़ देलिया। सीताराम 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 कहिए जाहि विधि रखे राम ताहि विधि रही। चल चल करेनो पकड़े के है। सार बुढ़वा के ना बूढ़ में जवानी याद आवे। देखे के तोहने लगे है। केहन केहन गाना गावे है। ए छोड़ू एकरा सब के इग्नोर करू। कुछ भेल कह चल। ये हम धकल लिए ना मुर जेते केस का धकले देता। बूढ़ सूढ़ है के अपन जवानी के पावर देखाबे हम। आबे छोड़ू को। चलो चलो मौसम है जीवन। ए काका ए, कतऽ जाइ छौ यानी? अरे कतऽ जा पंजाब जा रहल छी कमाइ ले। अयो काका तो पंजाब जाइ छह? हाँ रे। ये तो ये तोरा कथी के कमी छौ? बेटा कमेबे करे छौ, धान बीत पर छौ। रैसे बात हम बुझलिए, लेकिन साला हमर पुतौआ बेटा चंडाल निकल गेलो रे डबरू। नहीं तो हमरा शौक लगल या सेहनता लगे जब कमाई ला जतिए एहि एज में। आयो काका एहिमे एहि एज में आराम के कतौ राम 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 सीताराम जपती, लेकिन उ दिन हमर पुतौआ नहीं रहल। बड दुख दै छी बुढ़वा के एकर पुतोह। आयो काका एहन बूढ़ में जइबा पंजाब में धान होतो रोप। अकला बोली सर बम बम जोड़े जाती तो धान रोपे वाला काम में जाते, स्पेशल काम में ले जा रहे हैं बाबा को। स्पेशल काम में ल जाइ छी? हाँ। एहन कोन काम है स्पेशल? काम तोरा है हाथी है, हाथी सीढ़ी लगा के ओकरा धोई के है, धो के नीचा उतर जाए के काम खत्म। ये मा ये मा ये बता भ जाइ हाथी बुढ़वा के मारि देतै कहूँ। रे छोड़ ना अब ओकरा जे सबके निकल चक्कर में ना से पड़ो। हेतै बाबा। डबरू ले जाइ छौ नीक जगन ले या तोरा सब आ हेतै हेतै ले ले चलो ले डबरू। चलो चलो अपना नीक सबके जगन ले लेट या। होतै। ये मा ये मा केहन मौगी है, केना बूढ़ में पटबी? हम लट्टू के फोन करै छी अखने। बूढ़ में कमाई वाला है कहलकै जे रहता है ऊपरे में लट्टू के नंबर। हाँ फोन तो जाए। हेलो तखनी ना फोन करके सरदुआ केहन केहन बात है के कहि देलकै टोला मोहल्ला के देखबो नहि करै छी कतौ गेलै नहि गेलै कथी करू बनी गए ओन्हर तक हम ओन्हर तक हेतै जोता मम्मी हवा हा बाबा जाय हो। आँय अहाँके बुढ़बे नहि बुझाइ है चल तऽ। चलू चलू अइया से 3 किलोमीटर के बाद खजौली स्टेशन, ई चौरी पार करू आ स्टेशन पकड़ब, ओहे ट्रेन निकल जायत। चलू बाबू बाबा बाबू बाबू ए हे देखी तो जगह तो देखी। ए कला ना करी छिया सब। ये ना सुनथिन ना, हम कहली कि नहि जाय पड़तै हिनका। कैला कैला जा पड़तै छै? जाने गेलियै कोन मुनि बचरा सब कहि देलकै एकर बेटा के मारि कुन के बात कहै छलैया। कथी बात कहै छै? लाबा ना हम जाइ छी बात कहै छलै तऽ लाबा। की लाला के लाला के की लेथिन? अखन तऽ 10 कुट्टा अखन तऽ थाहि देबो अखन। हां हां सब ठोमा देबे ना करै छी बुढ़वा केतना देतै। बाबू ये ना सुनथिन ना ई की लेथिन? 5000 5000 के सिराम हम 10000 देलियै। 10000? हां। साचो? हां साचो। हां तऽ ओहिमे कुछ ऊपर नीचा आदरा बात खराब हेतै बुझलक कि नहि? तो नहीं हेतै ऊपर नीचा चलथिन नहीं ये। हे अहाँ एकरा चक्कर में न पड़ू, ई लोभ दे रहल बा अहाँके, फेर अहाँके उहे हालत होइत, घिउरा के पत्ता रगड़ के पिए पड़त, बुझली कि ना बात? चलू पंजाब अपन कमाई से ऐश मौज करब। हां वही ने कहै लेट बाबू करवा देता है। संग में पैसा नहीं है अखनी घर देते ना तुरंत के तुरंत 10000 मुंह पर मारबै। 10000 सही में? हां सही में तुरंत अखनी के बात तोरा किया तोरा बाबू के क्रिया कह दा। हम अपन बाप के क्रिया खा कहै छी। चल चल तू जे ना उता गेला त अपना पुतौ के ना चिन्है छौ, एते दिन देलको कथू तोरा? ए हां नहीं भरकाउ बुझलियै कि नहीं? हम क्रिया खाइ छी कि नहीं ओहि ने कहै छियै। छोरा गर्मी नहि हेतै हमरा लगैया। गरमैले होते तो फेर अहाँके मिलू के ना चाही कुछ तब ना चलतै। अखनिया बुढ़वा के मुंह पर मारबै 10000 टका हम। हम तऽ कहै छी मम्मी मिता हम छोड़ि दू 5000 ए अहाँके चक्कर में हम अपनो रोजी रोटी तोड़ि लू। लिअ अहाँ जाउ नीके सुखे जाउ। हम तऽ जेबे करब आइ दिन से कहब अहाँ फेर उ मुँह ना देखायब हमरा। सफर में साथी छोड़ के ही भागि रहल बा कहू तऽ। हे अहाँ जर जुआन अहाँ अहाँ तब तो कमाउ ना। ठीक है जाउ हमरा तऽ जाय पड़त, टिकट चिकटा ले ले। हाँ तऽ जा। अभियो कहै छियौ चल हमरा जोरे। नहीं जेतै नहीं जेतै हमर बाबू छोड़ दे। हम तऽ कहै छी कनिया जा जा बम बम मिता नहि तऽ अकेले केना जेतै? नहीं लेथिन 10000 घर बैठल एकरा 10000 मिलै छै कि नहीं? आँय ओतऽ जेतै अच्छा, धान अच्छा, रोपऽ चल, पड़तै। चल। ए नीक से जायब नीक से जायब मिता। जाउ जाउ अहाँ। कोई नहीं देतै पैसा तऽ जाउ ओतऽ जेतै मोर तोड़ जेतै तऽ।